गे दाइ गे दाइ, कथी के आवाज आबै छै? बाहर ढेर सारे जंगली जानवर थे, जिसे देख संजय फौरन खिड़की बंद कर देता है और अब सारा परिवार सहमा हुआ होता है। ओ इतनी सारे जंगली रे जानवर छे रे हमारे घर के के बाहर क्या कर बाप रहे रे हैं? बा, अरे तो हम तू इस मोबाइल घर क्या के देखे छे रे? अही से कहै छै कि आँख खराब हो जाइ छै बच्चा सब। ई भरि रात मोबाइल जे देखबही त ने तोरा स्कूल में लेट भऽ जाइ है। देखी ना, आँय, मोबाइल बंद केला कि ने? ला, कार्टून देखे छै कार्टून। बच्चा सब यहाँ मोबाइल देखे से जे छै बिगड़ जाइ छै, देख, आँख देख, खराब भऽ जेतौ रे। कनबा देखबै गे, कनबा गे। जर खसुआ ने अपने सुते है त दोसरो के ने सुते दे। कनबा देखे चल जाने चुप गे। सुत सुतला। जो हमरा कनी देखे देना मोबाइल। तू सुतबा कि हम फेर मार खा जेबै? त चुप त सुत। हाथी वाला देखे चलिए। हाथी जंगल से वाला हाथी देखे आयल है छलै। पाथी वाला देखे है। यौ ससुर जी, यौ ससुर जी, ये भौजी, ये भौजी। जा। के भेल पाहुन? ये हम बर्बाद भ गेलहुँ, ये लुटि गेलहुँ हम ये। जा, के बेला छै? की भेल यौ? ये हम कहूँ के नहीं रहलहुँ ये। पैसा पैसा। बाबूजी कहाँ छथिन? ससुर जी कहाँ छथिन हमार? बाबूजी तऽ नहि छथिन से तऽ अहाँके पता है ने। बुढ़वा जे गेलखिन जखन तक एलखिन हँ आँय? कहाँ गेलखिन? तू तऽ देखबे केलक, विदागरियो टाइम में नहीं छलै भंडारा में बुलबा। हाँ। गेलै, काल्हि गेलै बुलबा। आ तैयो अच्छा, एखन तक नहि एलै। की भेल? बैठू। भौजी। आँय? एहन दिन एहन राति है, अहाँके ननद के विदागरी करा कऽ लऽ जाइत रहियै रास्ता मे। बुझलियै, ओ खेलकरी की कहलकै जे अबै छी हम निका निका सवारी कऽ कऽ जे 5 मिनट रुकू। आँय, आ कहाँ ने कहाँ गाछी में घुसि गेलै। बुझलियै, 3 घंटा खोजलियै पूरा गाछी में। गाछी में घुस गेलै? कतौ नहि भेटलै भौजी, ए कतौ नहि भेटलै। आइयो ये। तऽ हमरा ननद के कहीं कोई किडनैपर तऽ नहि कऽ लेलकै, गाछी से नहि ले? अहाँ खोजलियै? पूरा खोजलियै, कते बेर हल्लो पारलियै गाछी में, लछतरपुर वाली छियै, लछतरपुर वाली छियै। एको बेर आवाज देलकै तऽ हमरा बुझाइया धोछिया कोनो यरवा भदरवा संगे भागि गेल होतै। बुझी गे मैं। हमरा तऽ उएह बुझा रहल हन। दीदी कतऽ चलि गेलै गे? आँय रे, कहाँ चलि गेलो तोहर दीदी रे? बुझी एतऽ छै तऽ कते नीक छै गेलै। कते सुंदर गेलै आ कते सुंदर। मेहमान जी, एहन सन कोई तरह के बात रहते तऽ हमर ननद हमरा नहि कहते? आँय? तऽ कहाँ गेलै, कहाँ गेलै? आकाश में चलि गेलै कि धरती में समा गेलै? आय। अच्छा, कहाँ गेलै तऽ हमरा अगर नहि मालूम होतै तऽ ओकर सहेली जे छै फोफी, ओकरा से तऽ ओकरा बात विचार होइत होतै। हाँ, छै बात। ओकरा तऽ पता हेतै। कोनो बात ओकरा तऽ पता हेबे हमरा करतै। नहि जते कहै छलो तोहर दीदी तते जे छै दुनू बतियाइत रहै छलै, किया सहेली छै ने। छै बात कहै छी, छै बात कहै छी। चलू तऽ देखै छियै फोफी के तरफ चलते। बाप रे, हम नहि जियब, हम नहि जियब। चला। हमरा मूसा के दवाई दऽ दिअ, हम भरि केहन कऽ पी बात लेब। कहै छी पाहुन? मरि जायब, हाँ, नहि तऽ फसरी लगा ले। तू चला। करू अहाँ, चलू। चला अखन जा। भथिया नहि बुझानी के हम नहि। फोफी दीदी लग चल आ ओकरे से पता चलते आखिर दीदी के की बात छै कन सही कतऽ। बात कहला बेटा, चल तऽ।